तोरा कहने छले कि तोरा बच्चा नहीं होते तो दोसर मौगी से बियाह करबै, आई बच्चा के जन्म देते देबी ना बच्चा के जन्म। मजाक करै छी, मजाक हम किया करै। ऊपर नीचा की देखै छी? सुनू ना, फेर तू टोक देले, फेर तू टोक दे जतरा पहर हां के बजनिया कहलिए हाथ चलिए तो तोरा बेर बेर मना कहै छी पीछे से तोहर टोका रहने देल कर। एना किया बजै छी? अहीं एना बजबै त लोग की कहतै हमरा? त के बजतै? पैर रहल है हमरा पर त बजतौ के गई? गांव घर के लोग सब तो बजे बजनिया। हां 7 साल बियाह के भऽ गेल लेकिन अभी तक एकोटा तू बच्चा के जन्म नहीं देलकै। हमर वंश केना आगे बढ़त, केना आगे बढ़त वंश? जेनी चलै छी तनी कहै कि देखी जा रहल है, बझीबा जा रहल है, बा देखी बझीबा जा रहल है। हां देखियो ककरो पहिने भऽ जाइ छै, ककरो लेट से होइ छै। तोरा आई जन्म की अगलो जन्म में नहीं होय वाला हो। एना किया कहै छियै? त केना कहियो, केना कहियो? हाथ में छै होबे कर। तू हमरा टोकल नहीं कर, रास्ता पे है और कतो भी हम जेबै त जतरा पर तो हमरा टोकल नहीं कर, पीछे से टोका नहीं देल कर, नहीं त हम जतरा खराब हो जाई। ओना त कहै कि बझनिया के मुंह देख ले त अंजन नहीं होय, पानी ने नसीब होई। अहाँ के कोनो बात नहीं कभी त ककरा कहबै? तो हमरा कथि ला कभी के? तू हमरा कथि, हमरा कथि कभी, कथि कब तू हमरा? हैं तू हमरा घर से निकल जो, तू हमरा घर में नहीं रह। एमे हमर कोन गलती छै? त केकर हमर गलती? हमरा में कमी है? हम ही कहां कहब? हमरा में खराबी है, हमरा में खराबी, के भाई के भाई के भाई, हमरा में खराबी है, हमरा में खराबी है, आइए हमरा में खराबी है, बोल ना। हैं हमरा में खराबी है? हम ही कहां कहै छी? भगवान के हाथ में छै, जे हुआ के लिखल होते हबे करते। और तोरा कोई नहीं भेटलो बजनिया, हमरे तू जिंदगी खराब करल, हमरा जिंदगी में चलि ले। हम जनैत रहिए कि ए दिन देखे पड़ते हमरा। एते तोरा मार लगै हो। एते मार लगते रे तोरा आदत सुधर हो। दोसर मोगी रहते त जहर मोर खा के मर गा रहते। इको लक्षणी हरा शंखनी हमरा कपार में बथा गेल। हां जे वंश के हमरा बढ़ने दे, एकोटा बच्चा के जन्म दे, बजनिया कता से चला नहीं चले से नहीं जा। ओ त अगुआ के नीक नहीं होतै, ओकरा कोरी फुट जेतै, लखवा धलि त जेहन बजनिया से हमरा बियाह करा दे 5-5 से। चुपचाप घर से निकल जो, तू हमरा घर में नहीं रह, हम दोसर बियाह करब। जब तोरा से वंशे न बढ़त हम तोरा रख के कथी करब? पूजा करब, आरती उतारबौ? आँय जे पेड़ फल नहीं देते, जे पर फूल नहीं देते, ओकरा रखना ही नहीं चाही, ओकरा जड़ से काट के हटा दै के चाही। निकल जा बोरिया बिस्तर लऽ के निकल जा, घर नहीं रख लिए नहीं तो देख लही तोरा फेर सकाई लगतौ बझनिया कहीं के। छोड़े नटवा, तू सब पैसा लऽ के दै छी, हम नहीं रह सकै छी, हम नहिरा चल जेबौ। कहि देलियो हन आने रे टुनकी बाबा जर खसुआ हम कमाई आ गोदना गोदी हम आ, लेकिन पैसा सब तू लेबी रे। हां देख खर्चा तोर के जोड़ै छौ, हम ही न जोड़ै छी। अब बाजार हाट हम जाइ छियो, सर तोर सिंगार के सामान हम ज्यादा जे छै से सिंगार के सामान हम नै कमेबो त तू कत से देबी रे नतिया पतिया रे? तू चल जेबी त हम अपने गोद गे, तू चल जेबी त हम अपने गोद चटना के चल जो त जो ने जते तोरा दुलार करै छौ तते हमरा एठाम जे छै ना एठाम तू हमरा टीस मारैत रहै छै। हां त हम जाइ छौ अपना नहर में, हम नै रह सकै छी रे। का खाइ छी रे? सुन ना बाप रे, त कथी तू कथी ला एते जल्दी नाराज भ जाइ छी? चल आइ जे हमरे सनक जे छौ नटनिया छौ जे तोरा नटवा पर तोरा पर हम रहै छौ, नहीं त हमरा सहेली सब के देखी ना एक से एक नटवा सब छै। हैं आ तू केहन भ गेल रे? चल तू ही त हमरा अपना प्रेम जाल में फंसा। हां उतरा ही राजा साये लई एक नटनिया रे जान रे जान चली रे भेलै नटनिया गोदना गोदैला रे जान रे जान चली रे भेलै नटनिया गोदना गोदैला रे जान रे। हां कहलिया हां, लेकिन तू एकटा करार पर कर तभी हम तोरा साथे जेबो, लेकिन मन ने हमरा करत रहिया। अगर हमरा जे इनाम बक्सी मिलते सबटा तू हमरा देबी ने? के तोरा कथी के कमी छौ? कथी के कमी छौ? क गई नाक में का छेबे करो, हाथ में का छेबे करो, गला में का छेबे करो। ए बंगाल में हमरा जे छै ने से भूतनाथ दम दम जे छले ने, ओतऽ एक बेर जाय छलिए गोदना गोदैला त केगो हमरा नटवा जी से हमरा पीछा पड़ गेल रे। एखन ओहि नटवा साहब के साथ अगर बियाह भेल रहे तेरा त समझी देखी एकटा कह दे, रात दुन्ना और दिन चगुन्ना भइल तेरा, तोरा जति खेती बाड़ी में। सुन गई बिहारी नटवा जे होय छै ना तै से चिकन बंगाली नटवा नहीं भ सकलो है। हे अगर बता ये तो बंदी ठाकुर जमाई आले बारी ता ये की कहौ छै रे? चल चल गोर दही एगो एगो गीत दही ना। हां चल गए भौजी सब वाला। पाई और उसका जे है ते सब तू। हां त भौजी वाला अथी कर। हरिक बा के केहन होय छै से पाय रखना रोज रोज एकरा कहै छियै तैयो नै। आ सुनो यौ, अहीं के खोलै छली बुझलियै? सुनै छलियै हमरा करिकवा कहै छलै नाम रौदी है कारी छै त करिकवा नै कहू बुझलियै कि नै कारी छी त कहब नै रौदी नाम अहाँ के कोन रजिस्टर पर लिखल है हमरा नै याद रहै है बुझलियै नै लिखल रहै त याद करू बुझलियै कि नै हमरा पाइ दिया हम ओतेक नै जानै छी बुझलियै मतलब नाम दऽ के देली त पाइ दिया पाइ लेने छी त जहिया हिसाब बारी हमर होय ओहि दिन देब आ सुद पर लेने छी चले दियो सुद चले अहे के न पैसा बढ़े है हमरा ओहन बढ़ना नै चाही बुआ बुझलियै हमरा मर जात घर में तहन पैसा देब हमर सब हॉस्पिटल में भर्ती है पेट खराब भ गेलै मर गेलै हन बुझलियै की भेलै ककरा मन खराब है सबके घर में की पूछै छी हमरा अपनो मन खराब है बजै छी तै दुआरे अच्छा टेंशन नै लिअ तब त एहन बात कहै छी तब त हमरा जोगार क दे पड़त हां त दिअ जोगार क के हमरा साँझ में पैसा हमरा चाहिए हॉस्पिटल में हमर सब भर्ती छै देखियो भौजी साँझ में त नै होत लेकिन एक दू दिन टाइम दिअ बुझलियै एक दू दिन नै देब टाइम बहुत टाइम अहाँ के देली आ देखियो जहां काम करे छै ओकरो कहे पड़तै तभिए देतै आब सीधे जाके कहबै पैसा दिअ त नै जाके कहियो ना साँझ में the देत लगा हमरा कुछ आधा से आधा पैसा 10000 लेने छी ना हमर कम से कम 5000 the दिअ 5000 हमर बाद में देब 2-3 हजार देब चलते 2-3 हजार से नहीं हेतै अरे हिनको मन खराब छै बउओ के मन अच्छा खराब चलू छै हम जोगार करै छी हां अहाँ के हम दै छी आ बुढ़वा के काल्हि हम मन खराब शाम में छै। दै ला आबै छी बुझलियै अहाँ के पैसा हम अपना अहाँ के जुबान पर देने रही बुझलियै सब घर में बात कथा से कहि तऽ अहाँ देने रही एके बोली पर देने रही हम कहली जरूरी से है अहाँ अहाँ के गुण देने नहि छै हम एक बोली गुण पर रहतै कते केना दिन भऽ लियै? गेलै पैसा के से कहू पहिले हां अच्छा टेंशन नहीं लिया हम the they छी टेंशन केना काल्हि नहि जा। लिअ नहि देब तऽ बात खराब भऽ जायत अखन जैसे कनी चमीन के बजमेला बाप रे बाप की भेलै कतऽ हौ, जाइ छै भैया अरे उ ओतऽ माधोपुर वाली छलै गाँव वाली उ चमेनिया हां तकरा जे से बजबे जाइ छलियै देखला ने कतौ की भेलै अंगना में नहि छलै अरे हमरा घरवाली के फेर जे छै जन्मासुत होय वाला तोरा कन्या के बच्चा होय हां उहे ला धरतल जाइ छलियै देखल ने कतौ एकटा तोहर कन्या है जे साले साले बच्चा दऽ रहल है आ हमर केहन बझिनिया कपार में हमरा बथा गेल जे मत पूछ शौख लागले है सपना हमरा देखे ला एकटा बच्चा हमरा रहित हमरो पापा पापा कहैत घर में जनी से तनी से तोरा अथी नहि कर भेल बच्चा अखन तऽ कहाँ भऽ रहल हो तोरा गांव में तू नहीं रहै छ जाने नहीं छ हम तऽ सात भेल साल होतौ। बियाह के भऽ गेलै अखन तक एकोटा धिया पुता मसलियो कते दिन नहि में तऽ मिलबे केलहुँ तऽ हम पुछबो नहि केलियै आइ मिल गेल हँ तबे हम कहलियै तऽ तू कहै छ हमर तऽ बड़ बढ़िया तू साले सब साले बच्चा खुशकिस्मत दे है। इंसान छ तोर सबके हाँ। नसीब टांग उठेने है ए। हमरे किस्मत बुझा खराब है हमर तऽ सुना ना। लक्ष्मणिया घरवाली है हाँ कहलियै एकटा लड़की तोरा नजर में है तखन बात कर न ओकरा से बियाह करबे आब एकरा से नहीं होइए बच्चा तऽ की करबे कहे तो वंश हमरा बढ़ावे ला शादी चाही करबो दोसर हाँ हम सोचे छी कि एकरा मौगी के छोड़ देतियै आइ तऽ ई मौगी रहते तऽ ठीक है दोसर हम करतियै बच्चा जन्माबे के लेल घरवाली राजी होता कर देतौ शादी राजी किया नहीं रहतै जबरदस्ती करबो तऽ फेर आ मान के चलो ओकरा से बच्चा नहीं होते तऽ हम की करबै तऽ बिना राजी के शादी फिर करबो हमरा तऽ होतौ। सर संपत्ति रखे के लेल कोई चाही ना वो बात हम बुझलिए लेकिन एक दिन घर वाली से पूछियो कि एहन दिन नहीं थे यहाँ से घर बाल- वाली से हम की कुछ पूछे घर वाली राजी है तो हमरा गारि दे तू गारि किया तोहर परिवार दोसर राजी है तैयार है तो तैयार है तो कोनो उपाय लगतो आ नहीं तो फेर ओइ सब तैयार है कन ओकरा हम झेल लेबै ना एकटा लड़की देखियो कोनो सुंदर स्मार्ट हो केहनो होय तकर बाद हम कऽ लेबै बियाह खाली बच्चा दऽ देबै अच्छा प्रयास करबो हम लेकिन गारंटी नहीं लेबो से आब जे होय लेकिन एकटा लड़की देखला है ठीक की सब भेंट कऽ लेला बहुत दिन सब समाद भेजै छै अंगनो मे नहि छै घरमे सुतल छै की कनिया कनिया कतऽ बाटे निकलै छी एलो गेट छै गेट नहीं छोटकी कोठली है की भेलै एना किया मसुआयल छी तबियत खराब बैसत की भेलै कहू ना देखिए अहाँ काल्हि समाद भेजने रहियै नहि एलियै दुआरे जे कनिया फुर्सत नहि छलै बुझलियै की कहियै हमर तऽ कर्मे नसीब फूटल छै तऽ कहियै की भेल कहब ककरो तब अंगना ना घर जाइ छियै तऽ कहै छी बझनिया छी मुँह देखै छी पाप चढ़ैया रस्तो पैरा निकलल दुर्लभ भऽ गेलियै जा तऽ अहाँके कते दिन भऽ गेलै बियाह के जे बझनिया अहाँ भऽ गेलियै से पहिले कहू 7 बरस भेलै ने 7 बरस भऽ गेलै तऽ लोकके देखै छै 20-20 बरस पर धिया पुता होइ छै अहाँ अभियो औगता गेली से पहिले हम नहि कहू ना। औगतैली हमरा घरे वाला के औगताइ धेने छै की कहै छथिन ओ कहै छी घर छोड़ के चलि जो तोरा जा। धिया पुता नहि होतौ हमरा लोग बाज कहै अरे तऽ डॉक्टर से नहि देखेलियै कतौ ले जैतियै तब ने हम असगर कतऽ कतऽ जाउ तो से कहबन न जे डॉक्टर से देखा ले लोक ओझो भक्ता से देखबै छै अपना भरि हमर बहुत बोली कोशिश ओकरा करै नीम छै जकाँ तीत बुझलियै लगै छै करैला जकाँ तीत लगै छै जँ टोकै छी तऽ की करत लाठी पैदा उठा के भाजऽ लगै छै देखियौ तऽ मारि कऽ की होतै से तू कहू। चलि जो हम दोसर बियाह करब दोसर बियाह करै छै दोसर बियाह केनाइ सस्ता बात छै से पहिले कहू ने एकटा बहू के तऽ लोकके जुड़बे नहि करै छै आ दोसर के आनि कऽ अनतै तऽ कतऽसँ ओकरा भरतै से कहू ने दोसर बियाह करै छै कहियो कहियो आब हमरा जिए के मन नहि करैए नहि नहि कनिया एहन काम नहि करब बुझलियै अहाँके सुनू ने नहि होइए तऽ अपना माँसँ नहि बात करै छी या माँसँ बात कऽ कऽ आ ओतहि जैती आ ओतहि देखा लैती बुझलियै। मर्दाबा नहि ने बुझै छै, अहाँके सासो नहि अछि, सास जे रहै छै तहन ने बेटी पुतोहके कदर जानै छै। आ ठरमनसा की बुझै छै से कहू पहिले, ओ कथी बुझै छथिन? तऽ अहाँ भेंट हेथिन कि नहि? नहि कनिया चाय नहि पियब, हम चाय पी कऽ एलहुँ हन घरेसँ, एहि दुआरे अहाँके तेहन बात कहली जे आरो हमर मन अथी भऽ गेल, खट्टा भऽ गेल बुझलियै। की कहै छी देखते एहि लेल ककरो अंगना घर नहि जाइ छी। आयब हमरा अंगना, किएक नहि आयब? हमसब तऽ नहि बजनिया कहियो कहली हन। एक दिन जोर मांगे गेल रहियनि तऽ ही नहि रहथिन, के धिया पुता रहिन के धिया दिन मुँह चमकबै तऽ मुँह चमका, ओ बदमाश छै ताहि चमकेने रहै, लेकिन हम चमकेली हन कहियो? से पहिले आयब अहाँ हमरा घरे, किया नहि आयब से कहू? आबि जाय गे सुंदरी सभार की सब गे गोर की सब गे कप कर की सब गे गे साई दुलरी गे भाई दुलरी सब गे गे गोदना गोदा लेने गे गे कैला खिड़की बंद कर रही गे हैं रे मर्दावा रे रे नटवा। अभी फेर हम कह रहल छो, जब हम गोदरा गोदबो जे इनाम बख्शी मिलतो सबटा हमरा दी है, अगर मुकर ली नठ ली तो हम देखे थूक फेंक कर चल जेबो। देखी दिनों दिन तोहर नखरा जे छौ ना सबटा बढ़ल जा रहल छौ बुझली ना। हम कते दिन कहलियौ गे हमरा पर भरोसा रखना, हमरा संसाई जे छै भेटनाइ लोक के मुश्किल रहै छै। हाँ, चल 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 जल्दी ये गोदना गोदा ले जा। बोरा के देखिए बूढ़े बूढ़े बच्चा जन्म आबियो, हम एते हट्ठा कट्ठा होके कहाँ गेल गे? नहीं गेली तू घर? खाना खा ले। खाना हम नहीं खाब ना, जहर आनि दे, जहर खा के हम मरि जाए। एना खेबै हैं? तोरा कहली चल घर जले त कले गेली घर। कतऽ जेबै अहाँ? तू कतऽ चल जो, उड़ेर जो, मरि जो, कर जो, कतऽ चल जो, हमरा कोई टेंशन नहीं है। देखियो आब हमरा नाक में दम भ गेलो। दोसर एना बजै ई बोरा के देखी त बूढ़ पुरान है जे ओकरा बच्चा भेल हन, गेल चबैन के बजबे ला। ओकरा नसीब में बुढ़ो बूढ़, ओकरा नसीब में नहीं। तू बजनिया, तू हमरा कपार में बथिया ले छला, तू इहे दुआ के भाई के भाई के। अरे बाप रे बाप, के भाई के भाई के बा। निकल तू घर से, घर से तू चल जो। हम नहीं जेबै। तू हमरा जिंदगी से चल जो, बस हम इतने चाहे छी, हम कुछ नहीं चाहे। तू हमरा जिंदगी से चल जो, हमरा एते रह दे। एता नहीं रहे देबो, एता हम नहीं रहे देबो, हम दोसर बियाह कर। तू निकल निकल, किछ दिन और देखियो ना फेर जा रे। तू हमरा टेंशन दिमाग में नहीं दे, तू हमरा घर से निकल जो। हम मर जेबै लेकिन नहीं जेबै कतौ, केना नहीं जेबही तू कतौ। चल निकल निकल घर से बाहर, चल जो घर से बाहर जो। हम आगे पैर पड़ै छी, हमर प्यार तू कला पकड़ै छै? तू प्यार पकड़ै से की प्यार पकड़बी त बच्चा भ जेतौ? हैं तोरा रखबो इहे शर्त पर जब तोरा बच्चा होतौ, आ तू बच्चा के जब तू जन्मे नहीं देबी त हम तोरा रख के की करबौ? निकल होतै तबे कर। नहीं होय वाला के, तू बझनिया छी, तू बाज छी, तोरा ई जन्म के अगलो जन्म में बच्चा नहीं होतौ। हैं तू चल जो, चल जो तू हमरा जिंदगी से। तू नहीं जेबी, नहीं जेबी। के भाई, अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप, दे टुटाई हो तोरा मर गेल, कते मार मार तेरा डर भर गयो, तेरा डर भर गयो। दोसर आदमी फसरी लगा के मर गेल रहते, तो जहर मार खा के मर गेल रहते। एते मार खाइ छै थर भेल छै मार खाइ बझनिया। नहीं जो तोरा घर में देखी दोसर बियाह कऽ हम तोरा देखा दै छौ, रह तू घर में बझनिया। आब तोहर मुँह हम नहीं देखबो, आब तोहर मुँह नहीं हम देखबो। भगवान के नसीब बना के देलो तू हमर, ककरो बोरे बोरे नून, ककरो रोटियो जाय छै। ए हे हो बोरा काका, हां बाप रे, ए हो हां की हो? तनको शरम नहीं होय। हां आई उम्र में बच्चा जन्मावे छै, सुनलियै हन बेटा भेला। हां त की त वएह त कहै कहल जे मिलते लोक सब कहै पाँच गोरा खिएबो करबै, सौदो खिएबै हम। त डूब के मर जेबाक चाहिए हो। अब बताओ एगो बेटा त बियाह करे वाला है। हां त की भ गेलै त? अब बताओ ओइ उम्र में जे तोरा बच्चा भेला हन उचित लगे तोरा? हां त की दोसर गेल छलै कि हम अपना के भेल, हमरा अपना ए त अपना के भेला त गांव में चले देत त लोग किया चले देतै? सौद के खिएबै। शरम करा, शरम। एमे शरम कोन बात? बुझला जवान जहान होय त एगो चले, लेकिन एई उम्र में अपने से के लोग द दे कि भगवान दे? भगवान अपने मने the देलका त की बेसी काबिल बने है। खुशी देखले जा हैं, खुशी के खुशी है में बेटा भेल टेंशन होबाक चाही कि केना भ गेलै, केना भ गेलै। लगे तोहर वाला नहीं होता। ओहो हां कहीं इधर उधर खराब बात, कथी खराब बात हो? लाजे न होय एई उम्र में हमरा शक त पूरा होय है बुझला। ओ तू एक बेर देखियो आखिर की अब खोलेबो मुंह, अखन गैर सुन लेबो। कथी खोलबा? गैर सुन लेबो तू की करबै हमरा के बोलो तू? यह बातें होता बुझला, तैयार लगे ह लगे लगे हमरा त लगे झगड़ो होत होता दुनू में करने कहीं के। ई त बहुत खत्म आदमी है। कथी खत्म आदमी है? लाज नाम के चीज हां भतीजवा तई में गाइड पड़ले त मुंह तोड़ देबो बुझली ना? मुंह तोड़ देबो तोरा कथी हमरा मुंह तोड़ देबी? तू जे हमरा से बात की रे? नहीं देलियो त हम सै छियो त हम रखै छियो ना रे बदर खसुआ साई नतिया के पतिया के बंधा के बेटा तोरा संग हम रहे वाला छो दोसर नटिनिया रहते त कब नहीं चल जेते रहा लेकिन हम रह छो एत तक हमर बाल बच्चा हो जाए ओहो बच्चो के तू जे छै से मार दे छ किया रे है की भेल किया लड़ै छी अहाँ सब रोड पर की भेल जाना तोरा के बजल का हमरा सै बहू के मामला छै हम सब अपन निपट ले ए सुन ने एने आब की भेल कहू ने देखी देखू हमर से रे कथि ला किछ कहै कथि कहबो पूरा हम जानैबो कथि तू कहै छी रे एरी गोरी के बेटी छै लालमुनिया दोसर मर्दवा के देखबे त छोड़ देबो तोरा पूरा बंगाल के जोतै छले तकरे बेटी हमर बेटी हम छियै लालमुनिया देखू ने ई हमर नटवा छै हमर सिया बजार खसुआ मरबो ने करै छै जे मर जेतै त बंगाल चलि जा माय लगेन हमे हमरा जे छै से पूरा हमरा घुमा घुमा के खटा लैया ओ ने पाइ दैया एत तक की बता बाल बच्चा जे होइया ने ओकरो जे छै से मारि दैया जे तू बच्चा लग रहमे त हमरा कमाई छूट जात श्री बच्चा जन्मैया बस सोरियो नहीं हुआ दैया बस सोरिये घर में मार दैया बच्चा के झूठे बोलै छ तू यानी बच्चा जन्मे है हमरा पर घर वाला मार दैया हां कतेक बेटा जन्म लेल कते बेटी जन्म ले हन सबके मार दै छै देखियो ठंड पर लाई दका वही में कपड़ा में लपेट का कतो का फेंक दै छै नटबा हमरा एकरा से तंग छी जहां बच्चा दै छै तहां के घर वाला मार दे एक हमर बहू है जाय तक बच्चा के जन्म में नहीं देलके बाँझ है बाँझ है आ बच्चा ला हमरा बड़ शौख लगै बच्चा ला शौख लगैया हाँ जो दुख तोरा सो दुख मोरा अहाँ अपना घर वाला से परेशान छी हमहूँ अपना बहू से परेशान छी हमरा बच्चा के बहुत शौख लगे कि एकटा बच्चा हमरा भ जायत जे केनहो से अइते तऽ पापा पापा हमरा कहित देखियो एहन बात छै लेकिन हम की कहि सकै छी कथी गप करै छ तू सब कथी गप करै छ हम कुछो गप करै छियै देखी दोसर मर्दवा से गप करबा हाँ हम तोरा छोड़ देबो छोड़ दे जो जो भाग हम तोरा जे सुनो ने चलू अहाँ के एने चौक चौराहा नहीं त तो एकांत में बात करो एकांत में की बात करब नहीं देखै छी ई पछुआरा हमरा के रपेट के त सब भाग हमरा से बियाह करबै हमरा से बियाह ओहो हमरा हम जाइत के नटी अरे कुछो छियै बस हमरा बच्चा चाही बियाह क के कथी बियाह तियाह के बात करै छ कथी बियाह के बात करै छ शरम बात नहीं होइ छ तोरा कनिको लबर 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 करबे रे नतिया के बेटा तोरा त ए तोरा चरित्र पहिले से खराब छलो हम तोरा एठाम आनि क बिहार में हम रहियो तै के लेल जे छै बिहार में एलियो ते तोरा हम बंगाल छोड़ के एलियो नहीं त दोसर तोरा त सब कर मुंह में क के चल तोरा रे नतिया देख रहल छियो तोहर तोहर जे छै चाल ढाल देख रहल छियो बाजू ने करबे बियाह बोलू अगर अहाँ के इच्छा होय त अगर अहाँ के इतराज नहीं छै ए नटिनिया के अगर दुनिया बसावऽ चाहै छै तो हम कऽ लेबै तो चलू हमरा साथे ओनाहि तो सिया से अहाँ दुखल छी से केना छोड़ दियौ चलू हमरा आगे निकलू ने हमरा पेट के भागै छै देखने छी हमर नटबा कथी एते देर गप करै छ थाना में जाके केस उस कऽ देते हम भागै छी कथी गप करै छौ कुछो नै गप करै छी ठीक है हां निकलू आओ चल ले रे चल ले कुछो गप करै छलै गदैते गदना उहे कल हमरा अखन त तोरा हम अपन कन्या मानै छियौ बेसी अथी करबै त हम तोरा छोड़ देबौ बहुत दूर चलि गेलै एना करै छी जे जल्दी चल जल्दी आ जल्दी चल जल्दी टटी बा हम तोरा साथे जाइ छौ थू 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 जय श्री छी सुन सुन बाप अहाँ बुझै छली कथी ला अरे हमरा लड़का भेलै ने फेरो गे my गे बे हिनका लड़का भेल ना बुढ़ारी में घिढारी केलखिन आइ पोता पोती होइतन त नीक लगतन बक है तू हमरा हाथ में है हमरा हाथ में छै ऑपरेशन के लेल करा दै छथिन आई खेप करा देबै छठियार आई सब कुछ से पूरा परिवार के पोता भेल ना जे छठियार में जबै शरम नै होइ छन जे सौंसे अथी बकने फिर है त अहाँ के नीक बात कहै छी केना करै छी सब कोई परिवार मिल के सब कोई के दावत दै छी गे my केना एकरा शर्मो नै होइ छै एको रति केना बाजै छथिन से कहत त पहिले है हमरा अपन बेटा है अपन बेटा ई कोन बात भेलै त कि अहाँ अथी अपन बेटा है उमर पर कोनो चीज होइ छै त छ दै छै हिनका छ जाइ छन मोछ पाकि गेलन दाढ़ी पाकि गेलन आ बेटा भेलै हन गे अथी नै भ गेलै हन लेकिन कहै त नै फकरा में मोन कहीं बूढ़ भेलै मोन बूढ़ बुढ़ारी में घिढा कते दूर आबै रे बस बस आबि गेलियै चल ए यहे घरवा छै रे आइ जल्दी परछन के तैयारी कर ई के छै जल्दी परछन के तैयारी कर ई के छियो बहू है बझनिया परिछन के हां के छी बहू है हमार के है तोर सौतीन हो ई त दूसरे रंग के लगै छी एहन किया कैलियै किया नै करबी तोरा कहने छले कि तोरा बच्चा नहीं होते तो दोसर मौगी से बियाह करबै आई बच्चा के जन्म देते देवी ना बच्चा के जन्म। मजाक करै छी। मजाक हम बच्चा किया के करी? ऊपर नीचा की देखै छी? हाँ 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 देखै छियै हो, एक घर छै। हाँ हाँ साल में 2 गो बच्चा। रुपैया दऽ दियौ ने चलि जेतै। गे बियाह कऽ के लेने बियाह मंदिर में कोनो अथी कऽ के नहीं लेलिए हँ, आ नहीं तो तू घर से निकल, हमरा दुनू के जगह चल जो जाता जो मर जो कर जो नहीं कतौ तो ट्रेन में कट जाए तो फांसी लगा के मर जाइए। गोर लगै छी सब की कर रहल छियै? की कर छी? वंश बढ़ावे के लिए हमरा कुछ कर। घुरमल घुरमल बाल रे होरिलवा के, घुरमल घुरमल बाल रे होरिलवा के, भगले भगले बउआ के पापा बउआ के मम्मी महलों की रानी, पापा होवे नशेबाज रे होरिलवा के, पापा होवे नशेबाज रे होरिलवा के। देखी देखी सीखी एकरा से, अगर ई बच्चा के जन्म देते तो अपना बच्चा के छठियार में अपने नचते। अपने नाच लेबै। हाँ हाँ सुनू ने, अहाँ तऽ एगो औरत छी, हमर दुख समझ सकै। हाँ औरत छी तऽ नहि बच्चा के जन्म देबै। हाँ देख जादे तू ई रोना धोना छोड़, बुझली ने, आ तू यहाँ से निकल जो। चल ना दोनों बेटा। हाँ कितने घर है आपका? ये घर है, कने घर होती। हाँ चलो ना चलो चलो ना।